अगर आप भी चाहते हैं ए एम फिल्म प्रोडक्शन का ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो लाल बटन को दबा के चैनल को सब्सक्राइब करें और साथ में बेल आइकन को दबाना ना भूलें। बारू तू बेजोड़ तो हर जोड़ नहीं बाटे कोनो दुनिया में। हता देखे वाली चीज बा ओढ़निया में, हता देखे वाली चीज बा ओढ़निया में। ठीक है, हम चाहे छी की जाउ ने। हम कमेबै नहि तऽ खावा कतऽ से। ठीक। देखै छियै दुनू ऐसे रे। करैया। देख यार सब। ए की छा हो? की भेल? अरे कोनो काम धंधा लगा कर नहीं, मोबाइल में जे घुसल छै से पेट भ जेतो, पेट भा चलतौ। काम करबै चाहे नहीं करबै, तोरा से की मतलब? जा तू अपन काम करगन। हाँ, हमरा कोई शादी ब्याह नहीं भेल है। इधर आओ, एन तो बड़ भाई से बात करल जाइ छै। कनको संस्कार नहीं यहाँ केना सबके। बात करी? अहाँ हमरा सिखायब? जाओ अपना हमरा समाज गन हमरा देख, पर आगे हम सिखायब। अखनी जिंदा छी। हाँ। हमरा कनिया के जा बेजा बात कहबे त बेजा बात बड़ा अहाँके कनिया देवी जी हमरा गोर लागियन। जाओ जाओ, रखू अपना कनिया के बीबी सामान। के के माँ- बीबी के भूखले गुलाम रहि जेबै, जा खाना बीबी बना के देबा खाइ ला त भूखले रहि जेबै। नहीं, जाओ जाओ जाओ। ये अहाँके केकरा ले हम कमाइ छी? जौ और रोटी हमरा नहीं खाए के ए, है। त किया ना बना के खा लै छी? जौ और रोटी बना आ के वो खा लै छी। संस्कार जे खाना बना के दै, कपड़ा धो दै, आ तै से ऊपर से चलि के बात करतै। हाँ, एगो हमरा दाल में नमको जस नहीं, नहीं है। सब्जी में नमको नहीं, ओहने खाना के दे। किया ना बना के छी खाइ ला? फ्री में कह दे कि बाप ओते फ्री दऽ में के गेलै कह दे। तब कह देन छल। रे मसला चुप रहला कि चुप रहला? तू चुप रहा, बीबी को गुलाम, चुप रहा तू। हमरा माता ने सनकावा। अइ घर में हम रहब नै, बाप रे बाप। जा। यौ, दिन रात सुनू कमाए ना, में लागल अहाँ छी। किया ओते टेंशन करै छी? मौगी छोड़ि के दियौ। तरवा में तेल लगावा ने, मौगी के हाँ। तरवा में तेल। देखै छियै? लगाबऽ। संस्कारी हाँ। कर बच्चा सब या। अहाँ नहि टेंशन करबै। सुनू ने एकटा हमरा बात। बीपी हाई हो जाइए। सुनू ने, कहै छी अहाँ नहि टेंशन करू। ई सब केना हाथ में एतै, एकर तरीका हम अच्छा से जानै छी, बुझलियै? अहाँ काम करे जाउ आ देखबै केना नहि नौकर जाका काम कलकै, तऽ फिर हमरा जे कहबै अहाँ जाउ। अहाँ से ठीक भऽ जेतै? हम ठीक कऽ देबै, हम लाइन पर ले अबै। बड़का के बात नहीं माने, यहाँ से ठीक भऽ जायत। अहाँ देखियौ ने हमरा में कते शक्ति आ जे हम केना नहि ठीक करै छी। अहाँ टेंशन नहि करू। ठीक है, अहाँ आइ काज से करै दुनू जाउ। के कारबार अहीं के माथा पर छोड़ि देलियै। हाँ, हम जाउ। हमरा तऽ अपने मने काज करते नहीं बन करते। के बनुआ लिखल है। ठीक है, जाओ, नीक जगह जाए। ओरिया कर रहब आ जाउ। बेसी मुँह नहीं लगाब छड़ा सबसे। नहीं लगाब, अहाँ जाओ ना, क्या टेंशन कर छी, हम अपने नहीं मुँह लगाब। कहाँ छलै? लागल छली। हाँ। आके डिस्टर्ब आके कऽ दे। बौआ यो, छोटका बौआ, की करै छियै? की, हम कपड़ा खोलै छियै, की करब? हाँ? सुनू ने, अहाँके तऽ खीर बड़ नीक लागैए ने? हाँ, तऽ खीर तऽ नीक लागे हमरा। अहाँके केना के पता? अहाँ कहैत रहै छी ने कभी कभी जे हमरा खीर ओ बड़ हाँ। पसंद। हाँ हाँ, पसंद तऽ है खीर हमरा। तऽ ताहि दुआरे हम अहाँ ला खीर बनेलियै। खीर बनेलियै? हाँ। हाँ। बाप रे, हे भौजी, हे देखियौ, हे भौजी, माँ हम कान पकड़ै छी, अहाँके कथी कथी कहि देलियै सर वहाँपर गुस्सामे। हे, बुरा तऽ नहि ने मान लागल? नहि नहि। वाह, अहाँ सनके भौजी तऽ सबके देबाके चाही। भौजी, खीर है बहुत हमरा पसंद, अहाँके तऽ पता ही है। चलू चलू भौजी, हे बुरा नहि ने लागल अहाँके? नहि नहि बुआ, छोड़ू ने, कोई बात के बुरा नहीं लागे। और अहाँ तऽ जनै छी कि भैया जल्दी नहीं आबैत रहैया। चलो ने घर में खा लू। बाप रे, चलू चलू हे ओना- भौजी। हाँ। कनी खीर गरम है ना, चलू कनी पंखा लऽ जाब है ज्यादा हमरा। चलू ने, हाँ, टेंशन चलू किया चलू। वाह, आइ तऽ मजा आ गेल। आइ हमर भौजी केना हमरा माफ कऽ देलकै। हाँ भौजी, चलू ने, हमरा खीर बहुते पसंद है। कते दिन से मारे बजली भौजी हमर खीर बना के खिलेते खिलेते। पता है बुआ, यहाँ के लेल हम दूध बहुत दूर गेल छलियै खोजऽ। आ हा हा हा। ताहि दुआरे हमरा पैर हाथ बड़ दर्द करैया। यहाँ केहन बात कह दिलियै, पैर हाथ दर्द करे है? हाँ। अरे बा, अहाँ के देवर के रहते हुए और अहाँ के पैर हाथ दर्द करत? हे भौजी, अहाँ पैर पर निकालू, लेटू लेटू, रख रख दियौ यहाँ पे, हम अबै छी। अहाँ जल्दी राखू, तेल लगाबै छी अहाँ जल्दी। ठीक है, आ जल्दी आउ। भौजी। हाँ, बुआ। आ देखियौ, गरम कऽ के अथी लहसुन डालि के लेली हँ, सब थकनी दूर हो जायत। देखै छियै? हाँ, जल्दी जल्दी सुतू ने। हाँ, वाह, अरे वाह, अहाँके सब थकनी दूर भऽ जायत। अहाँ हाँ। कहबै कि वाह, केहन हमर देवर है, सब थकनी दूर कऽ देलक। पैर पसारू ने। बाप रे वाह, हे भगवान, ऐसा जिया, भौजी तो एक गोटा सबके पानि नहि दिह। दै छलै, चाहे हमर पैर वाह, जैसन देखै हमरा छियै, देला। जमाना के हाँ। वाह, हे भौजी। हाँ बुआ। हम तऽ सोचै छली हमर भौजी कते झगड़ाउ है, कते लड़ाकू है, मगर तऽ ई तऽ दिल तऽ सबका हेबाके चाही भौजी, कोई शिकायत नहीं हो। मुन्नी बदनाम हुई डार्लिंग तेरे लिए। बस बस, आब नहि दवा के बा। हाँ, भऽ गेलै। हाँ, भऽ गेल। वाह। और देखू भौजी चिंता नहीं करब, हम रोज अहाँके एनाहिते सेवा कऽ देब, बुझलियै? हाँ, हम तऽ एहि चीजमे तऽ माहिर छेबे छी। अहाँ हमरा कहाँ देलियै ने, अरे ओ सब बात भूलि जायब, है ना? ठीक है, हाँ ठीक है बौआ। आब ठीक छै ना? हाँ हाँ। ठीक है, जाओ। जाओ। हाँ, जाओ। हाँ भौजी, हे रोज काल्हो काल्हो ना बड़ा अच्छा लागत, बुझलियै भौजी? चल आराम से। यौ, की करै छियै? की भेल? कहलियनि कि जे अहाँ लाग पनीरके सब्जी बनेली हँ, अहाँके बड़ नीक लागैए ने? हाँ। ताहि दुआरे कहलियनि जे अहाँके मन पसन्द यऽ तऽ बना देबै। केनी आइ सूरज उगले हन ये? छोड़ू, अहाँ तऽ हमेशा हर मठाए जकाँ बजैत रहै छी। चलू ने, खेबै ने? तू तऽ खेबै, लेकिन की बात है, बड़ा प्यार से कहि रहल छी। अब की करू, अहाँ सबसँ कनिका डाँटि दै छी तऽ अहाँ सब गुस्सामे भऽ जाइ छी, ताहि दुआरे प्यारे से समझाबऽ पड़त। ओ। चलू, आउ ने, घरेमे आउ ने, पंखा या ठंडामे आउ। अंदर जेबै? आउ ने, घरेमे खाउ ने। ठीक है, चलू। पनीर अहाँ खा लिअ। देखै छी, हम पनीर काटै छलियै तऽ झोंक पड़ि गेल, हमरा पीठ से बड़ दर्द करै है सब। सही में? हाँ एगो। कनि ससारि दू? हाँ, दबा दू। चलू। बाप रे, लगैया बौआ तऽ अहाँ एकदम भिड़ गेल छी। तऽ बुझाइया कि एकदम बड आराम बुझाय बौआ ये, लेकिन जे कहू, अहाँके बड़ नीक से दबाव अबैया। भौजी। हाँ, बाजू। परू ने, बढ़िया से ससारि दै छी। ए, ये दबाव ना, ये दुखाया, बाएं बाएं दुखाया बौआ। ना, एना नहि हो, चित्ते सुतू पट्टी, बढ़िया से ससारि दै छी। भौजी, भौजी। की भेल? आराम बुझाइ है? हाँ, बड़ आराम बुझाइए। ठीक है, अब रह दी। हे, एना करो तो फिर दूसरा दिन से हम नहीं आवत देब। ओ, ठीक है, तऽ हम जाइ छी। हाँ, जाओ। फेर दोसरा दिन हाँ। आयब। काल्हि फिर। ठीक ठीक, हम ठीक फेर है। आयब। आब एकरा सबके मजा चिखेबै। बड जबर चसकि गेल छल, एकोटा ने काम ने काज आ ऊपर से चढ़ि चढ़ि के बात करै छल। अब मजा चिखेबै। एकदम मजा आ गया। बड़े मजा आयल। बड खुशी में छी अहाँ सब बौआ। हाँ। की बात भौजी, बैठू बैठू बैठू। कहलियै कि जहाँ सब ला गिफ्ट लागे मोबाइल लेली हन, देखियौ ने, एकटा नया वीडियो रिलीज भेलै हन। खेसारी लाल के? नहीं, मुसरी लाल के भेल हेतै रे। अहं। नहि, खेसारी लाल के नहि, मुसरी लाल के, तेसरिये लाल के भेलै हन। तेसरी लाल के? बड नीक या, देखी। देख भाई, देख देख देख। तेरा मुंह देखियो। हाँ। भौजी। अहाँके भी देखाबै छी, अलियो, अहाँ देख लियौ। भौजी, अरे भौजी, भौजी, अहाँ ई की केलियै हमरा सबके साथ में? हमर सबके किस्मत खराब भऽ जेतै भौजी, गोर पकड़ै छी भौजी। अहाँ गलती तऽ हो गेल। देवी छी भौजी। अहाँ देवी छी, महालक्ष्मी छी। अहाँ जे कहबै ओ सब करब, मगर ई वीडियो केकरो नहि देखेबै। हे भगवान। नहि केकरो देखायब। हे भाई, ये कोन दलदल में फंस गेलियौ रे? हे भौजी, भैया के नहीं देखेबै आ नहि गांव समाज के केकरो नहि देखेबै, नहि तऽ हमर ठीक है, नहीं देखायब, पर दुनू के कहै छी, हमर शर्त मानऽ पड़त। अरे सर, बोली, बोलू ना। हम सब कुछ करला, देह हाथ दबा सब सब कुछ करला, बोलू की करू? आब हमरा भऽ गेल, देह हाथ दबाबऽ के जरूरत नहीं या। सुबेरे अहाँके बर्तन धोअ पड़त और एक टाइम अहाँके धोअ पड़त। बर्तन माजो? बर्तन? मंजूर या? हाँ भौजी, वो हम करला तैयार छी कर। हाँ भौजी, बर्तन हमहूँ हम करला जायब। तैयार छी। अगना घर में झाड़ू सेहो दुनू के लगाबऽ पड़त। झाड़ुओ लगावे पड़तै? झाड़ुओ लगाबे पड़तै। हाँ भौजी, ठीक है। हाँ, हम लगा कऽ दे भौजी, लगा दे झाड़ू। जते कपड़ा लत्ता या घर के सब धोअ पड़त दुनू के। हे भगवान, कपड़ो धोए पड़तै? ए सब भूलि गेल। भगवान, जिंदगी में अपन कपड़ा नहि धोली आ इहो कर्म कर पड़े। केहन हमर नेत छल आ इएह नेत के वजह से हमरा माथा खराब हो गेल। आइ तऽ हे भगवान। बाप जिंदगी में कहियो चूल्ही ने निपली आ से हमरा चूल्ही नीपे पड़े है। ई बाप जिंदगी में कहियो चूल्ही नहीं निपली। बाबूजी की भेल? कपड़ा पसारि दियौ। लिया साड़ी धो देली बढ़िया तरीका से। चूल्हियो नीप देली आ बर्तनो मैज देली। अच्छा कैली, एते ना काम करबै तऽ सिखबै। चलू अहाँ कपड़ा पसारू। कत्ता भौजी? कतौ राखि ना दियौ अरगनी पर। अच्छा, हे भगवान, कौन चक्कर में पड़ गेली हम? और हमरो कोनो कोनो काम है? चाय बनैली? चाय बनाओ। हाँ, चाय ठीक बना। है, बना के लऽ के आबै छी। ठीक। सजना बनेबै का लिया चाय बना के दे दी। का तुम्ही चाय पियो। बहुत मीठ चाय। तुम्ही हो देवी, तुम्ही हो माता, तुम्ही पिता हो, तुम्ही। अरे ये तो चमत्कार हो गया। हम का देख रहे हैं? अच्छा रुको रुको रुको। भैया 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 बोला था तो आप अरे लगा दिया। भैया बोला तो भैया। कपड़ा हम धो दिया। लावा लावा, सामान नहीं पकड़ा, लावा हम धो ले छे। हम तो उठा ले। अरे लावा ना। सूरज आज पूरब से केना निकले रे बा। ना भैया। भैया सब छोड़ दा। बोला तेल लगा दिया। बोला भैया तेल लगा दिया। थाक गेली लेकिन हमर कहल नहीं केलक। ई दुनू गधा इंसान केना भ गेल? सब हमर कमाल या। अहाँके कहली रहली ने कि हम एक न एक दिन लाइन पर जरूर अरे लेबै। आइ मान गेलौ अहाँ के बात, बुझलौ जे हम ने ठीक कऽ पेलियै से अहाँ ठीक कऽ देलियै। तब अहाँके कहले रहनी कि हम दुनू के सुधार लेबे करबै। एकटा नारी जे है बड नीक पूरा बात। दुनिया पर भारी पड़ै छै। की नहीं कऽ सकले हन नारी? अगर चाह ले तऽ सब कुछ कऽ सकले हन। ठीके कहै है, नारी केहनो मरद टेढ़ के सोझ कऽ दै। जोर का झटका है, जोरों से लगा, लगा।